हम किशोरी झा सभगोटाके नमस्कार करै छी आओर अपन चैनल यूट्यूब किशोरी झा मैथिल पर स्वागत करै छी। आइ हम मधुश्रावणी पाबनि आबऽवला अइ, तकर बीनी लऽ कऽ एलहुँ हेँ। मधुश्रावणीके जतेक कथा छै सभ दिनके हम देने छी अपना चैनलपर, केना पूजा हेतै, कोन गीत हेतै, सभटा ओहिमे देल छै। एक बेर जरूर सर्च करबै किशोरी झा मैथिलके। सुनू पाँचो बीनी जे कथा कहऽसँ पहिले 3 बेर कहल जाइ छै। तऽ पहिल बिन्नी सुनू। जहिया सँ भेल मनमा नारे, बिषहरि खसली शंभु भरारे, कानथि गौरा फोरथि डाह, हे दाइ गो बिषहरि राखू ना। आब तुलैली पाँचो बहिनी, सकल शरीर घम गेल बीनी। बीनी हे विश्वकर्मा देलनि, देवदत्त के देखऽ देलनि, शामिल बाइल हरे परेखी, बेनी गुण अति कह बिषेखी। आँतर आँतर लागल मोती, मुक्ता गाछ पात के थोपी, चारि कंचन चारि श्यामिका बरना, से देखि माइ हे आदित्य भूलना, से देखि माइ हे मालिन भूलना, डाँटी बान्हू गजमोती माला, सोन बान्हू बान्ह करोड़ा, रूपे बान्हू गजमोती माला, जे विनय नित विनय सारी, कहा गुही पलटा दे नारी, अन्हरा पाबै नयन संयुक्ता, कोढ़िया पाबै निर्मल काया, बाँझी नारी पाबै पुत्ता, जे ई बीनी सुनै सुनै चित्ता, अंधन लक्ष्मी बढ़ै वित्त, जे ई बीनी सुनै मन लागि, तकरा वंश नहि हो विष दोष, तकर पुरुष बसै लख कोश, जे एहि बीनीक लाबै बसात, विष दोष नहि आबै पास। ई छल पहिल बीनी। आब दोसर बीनी सुनू। गोसाउन दान बड़ी सोहाग बड़ी सुन्दर बड़ी आधा साउन जगत गोसाउन, मधस्थ राजाक बेटी जुगे कुमरक बहिन, मधु मधु महानाग श्री नाग नाग श्री दाई के 5 पुत्र कोखि धरि नाहर पत नाहर परतारी बैसकी बियाही मद्रमणिका धरहर ढाही गोसाउनि सन भाग लेली सन सोहाग सुननिहारि के होइन। ई छल दोसर बिनी। आब तेसर बिनी सुनू। गोसाउन दाइके एक ढक छियनि, पुरबा पछबा बसात छियनि, कोखलाक लात छियनि, सात छियनि, भमराक लाल छियनि, मृगडम्बर सन छाती छियनि, मुक्तावती पाँती छियनि। आब चारिम बिनी सुनू। बिनी बुनल झाड़ि कोन, बिनी उठल पहिल कोन, बिनी बुनल झाड़ि कोन, बिनी उठल दोसर कोन, बिनी बुनल झाड़ि कोन, बिनी उठल तेसर कोन, बिनी बुनल झाड़ि कोन, बिनी उठल चारिम कोन, बिनी बुनल झाड़ि कोन, बिनी उठल पाँचम कोन। चारू कोन रूना टूना भेल सम्पूर्णा, गौरा दाइ के पाँचो बेटिया भल दाइ शंकर हमही जियाओल गौरी दाइ के बेटी। ई छल चारिम बेनी। आब पाँचम बेनी सुनू। दीप दीपहारा जाओ धारा, मोती मानिक भरोत धारा, नाग बरोत नागिन बरोत, पाँचो बहिन बिषहारा बरोत, बाल बसंता भैया बरोत, डाढ़ी खोड़ी मौसी बरोत, असावरी पीसी बरत, बासुकी राजा नाग बरत, बासुकिनी माय बरत, खोना मोना मामा बरत, राही शब्द लय सूती, काँसा शब्द लय उठी, होइत प्रात सोना कटोरामे दूध भात खाइ, साँझ सूती प्रात उठी, पटोर पहिरी कचोर ओढ़ी, ब्रह्माके देल कोदारि, विष्णुक छाँटल बाट, भाग भाग रे कीड़ा मकोड़ा एहि बाटे औता, ईश्वर महादेव पड़ल गरुड़ के ढाट, आस्तिक आस्तिक गरुड़ गरुड़। ई छल पाँचो बेनी जे कथासँ पहिले हैत 3 बेर। आ कथा भेलाक बाद होइ छै बाचो बेनी, तऽ ओ ओहो होइ छै 3 बेर। तऽ ओ सुनू बाचो बेनी। पुरैनिक पात झिलमिल लत्ता ताहि चढ़ि बैसली बिसहरि माता, हाथ सुपारी खोइछा पान, बिसहरि करती शुभ कल्याण। 3 बेर इहो होइ छै। तकर बाद पबनैतिन पोटली लऽ कऽ गोर लागि लेथिन आओर पोटलीके फेर राखि देथिन। तकर बाद उठि जेती, फूल छिटती, ओकर बाद भगवतीके गोर लागि कऽ सब पैघके गोर लागि लेथिन, कपड़ा बदलि लेती, किएक तऽ ओही साड़ी लऽ कऽ सब दिन पूजा करती। ओकर बाद ओ खाना पीना खेती। तऽ ई सब दिन अहिना हैत।